कऽ तऽ लै छियै अङ्गना घर, लेकिन की करै छियै, अखने भनसा केलियै से, किएकि ई बुढ़बा हमर बात जब सुनबे नहि करै छै तऽ हमहूँ आब एकर बात नहि सुनबै। कर तोरा जे जे मन होइ छै से करै छै, तऽ हमरो आब जे जे मन होतै से करबै। खा लेली? आँ, पेटमे कछबी खा लेली? मन तन बेसी खराब भऽ गेलौ? ना, हमर मन नहि खराब छै, अहाँके चचरी हिलैया। हमर चचरी तऽ हिलबे करैया, लेकिन हमरा लगैया कि जुआनीमे तोरो चचरी हिला लगलू है, बुझली ना? बुढ़बा, कहि रहल छियै, हमरा मोबाइल चाही बड़का, जाहिपर बहिन से आ महतारी से वीडियो कॉल बतियबै। सब दिन, बुझले? मोबाइले के कारण एते नखरा छौ? मरि जेबा से नहि है गई, घर केना बनतै? उधरि गेलियै। घर के खर्च दोसर सएह कऽ लेल जे हम लाजे मरि जाउ। आँ, कुकर्म कयने छी, बुढ़बा सएह पर छी तऽ एते नितराहू से गेली। हमरा बड़का मोबाइल चाही। की करबी मोबाइल? वीडियो कॉलिंग में से बतियबै या बहिन से आ वीडियो भौजाई कॉलिंग बम्बई सँ? रहै छी तकरा से। अच्छा अच्छा। और ककरो सँ? आ हैं? एक दूटा और अहाँके बाबा नहि छै चीरा पर जे छै, जकरा मुँह में नहीं, हाइक नहीं, नहीं। जकरा मुँह में हाइक देले रही, उठा के मरि गेल रही, तकरा से। तकरो सँ? हाँ। आ यार सब जे छौ तकरा सँ ना? यार रहिती तऽ अहाँके मुँह में हैं? मुत के थरी हम एतऽ रहिती बैसल, चलि गेल बड़का रहिती। मोबाइल चाही, माय से गप करते, ओ जे लटकल छै चचरी पर जाके लेल तकरा से। बाप ए। रे बाप रे। सुन ना। भादो के कहै छै ओल हमरा जकाँ तो छै हमरा लटकल। जीते जी मोबाइल बिसरि जो। अच्छा, ठीके छी। बुझली ना? हाँ, ठीके छी। कहबे कि हमरा कोनो चीज खाय के मन करैया, कपड़ा लत्ता नहि अछि, सिंगार पेटार के सामान नहि अछि, से सबटा आनि देबू। हमरा चाही मोबाइल, हमरा किछो नहीं चाही, हमरा चाही मोबाइल। हम माय से वीडियो कॉलिंग बतियाबै, भौजाई से, बहिन से, जते रिलेशन के लोग छी सबसे वीडियो कॉलिंग बतिया। भरि दिन मोबाइल लऽ कऽ गप करैत रहब आ रुपैआ भरबे ला बुढ़वा पाइ दौ, जा ना। से छै बुढ़वा तऽ कोन दुआर पर जेतै घर लए? हाँ? सएह छै बुढ़वा तऽ सएह देतौ खरीद कऽ। हाँ। हैं? किया नहीं देते? शौख लागले रहि जेतौ। ठीके छी। बुझली ना? तऽ पेट में पंधुतुर काल से करवा ली है कतऽ। हाँ, आ भोजन पेट में कछबी नहीं करे वाला हाँ, छियै। तऽ भोजन तोहर तऽ नाना घर में आँच बनेतौ, नहीं लगाबऽ वाला तोहर दादा छियै। आबि कऽ बनेतौ, ए, तोहर खइहे दादी आबि कऽ खइहे बनेतौ। तऽ ककरो कहिए नहीं बोहक पोता। हाय हाय, मोबाइल मोट के चाही। नेर बना देबो आ मुंह में अटका देबो। हमरा हाय, मोट मोट के नेर बनाबो, मुंह में अटका मुँह में? देबो, हाँ। अच्छा अच्छा। जाय, मोबाइल नहीं किनल जो। ई देखै छी ना? हाँ। ई गेल रही कते टा छै? केतबो टा के रह, छीन के पीछे से एते ढुका एते देबो। टा के मारि मारि के तोड़ि देबू देह पर। ए, हम ओ बुढ़वा नहि छी, बड़ा रंग रसिया बुढ़वा छी। ए गे, बीही नहीं ए, छी हम, सगही सिपाही छी, करेजा पर चढ़ के खून बोकरावऽ जनै छी ला। हाँ। करेजा बीही पर। बुझै छै कि कोठी के कोना में सकसा दे या मार दे या रह जाए। ठीक छौ, ठीक छौ, सगही ठीक छौ। सिपाही छी, हिला देबो। बूढ़ भऽ गेलौ से तऽ हमरा एतबो टा के मोबाइल नहि। हमरा बड़का एहिने मोबाइल कहिया एते टा चाही। मोबाइल अच्छा, छै, बाप रे चाही। बा, बड़का मोबाइल चाही। केना नहीं किनबै से देखै छी। हाँ, कहि देलियौ सात ओ घाट के दिन। पानी पिया देबो, लेकिन मोबाइल तऽ तोरा से बुढ़ारी में से किनबा तऽ के लागैया रहब। सात नहि 17 घाट के पानि तू पीने जाउ छह। जाउ जाउ, ककरो से पाइ लिउ, मोबाइल लेके आयब, ठीक छै? मोबाइल। हाँ। सपना देखैत रहिया। हाँ, ठीक छै। सपना तऽ देखिया। सुनू ने, आम के खरिका लइए के आयब, पूरी छान दै छी, अगबे दूध के खीर कऽ दै छी चाउर हमहूँ वाला। एहिमे तेल लगाइए के आयब। हाँ, ठीक। ठीक छै। खा तऽ ककरो नहि कहब, मरलहा जे चीरा पर है ओकरो उकेट देब, हक के खुआ देब। बड़की चाची कहने छलखिन आबै लए, नहि गेलियै। आइ खाली मिल जाक मुटकी बुढ़िया तऽ कहै हे छलै। हमरा पाइ लागू, पाइके जरूरी यऽ। देखियौ, पाइ के जरूरी छै तऽ अहाँके माँ ओ सँ लेने मिर्ची छी। मिर्ची बात नहि जाने, हमरा पाइ बिरखी लागू। बिरखी बात के बात नहि छै, माँ नेने छथि। माँ काल्हिखिन गेल रहथि घरे तऽ कहलियै जे चाची अभी नहि भेलै हन। ए माँ ने, हमर माँ छै बुढ़बा छै, हम माँ तऽ टहल बैठल। जा तऽ माँ छै बुढ़बा, कहाँ छियै काबिल? लेन देन माँ करैया, जखन हमरा से लेन माँ देन लऽ माँ जाइ करै। छथि तब ना तखन अहाँ झुलैले पूछै छी। छियै से पहिले माँ कहाँ हमर नहि बजा तब ना झुलैले आ, कथी छी। झुलेने छी पाइ अहाँके? बाप रे, पाइ पाइ की के झुलेने छी से कहू ने पहिले। उ नहि देखै जखन पाइ। माँ हमर लेने रहथि, बाबा खत्म भेल रहै, नहि कोइ गाँव में पैसा देलक, दवा कपड़ा ला हम पैसा देली, तखन झुलेने नहि अहाँ रहै तऽ माँ। ससुर मारत से तऽ पहिले देबे कहू ने, करतै। नहि देबे केलक, अहाँ तऽ तऽ ससुर मारत किया देबे केलक? करतै। लऽ केलक, हाँ? से कहू ने कोनो पहिले। हम नहि आँय? देली रह। हम नहि देली, हम नहि हमरा देली। अबे पाइ लाउ, चाहे आइ सुबेरे हमरा पाइ। के सुबेरे नहि होत, 15 दिन में पैसा देब लऽ कऽ। 15 दिन में? 15 दिन में अहाँके तेरहो के खतम भऽ जायत। तेरह अपन खत्म भऽ जायत। हाँ, तेरहो अपन खतम खत्म भऽ भऽ जायत, अपन उसरनिया डील दोसर के किया हमरा करबै? पाइ हैं? लाउ, हम नहि पाइ जानी लाउ, पाइ साल लाउ, भरि से नहि पाइ जानी, कराउ से नहि जानी। खाली पाइ लऽ कतबो पाइ रुकल है ना तऽ 15 दिन के डेट लेने छी 15 दिन में सूद पर पाइ कोनो फ्री में हमरा बाप नहि देने छी 15 दिन में बुझलियै तऽ ना? गच्छा में फड़तै हाँ, पाइ। से गाछ गच्छा में में। फड़ाय कि वृक्ष में फड़ाय कि हम हाँ। बैंक से उठा कऽ दिए हम जतऽ सँ लिए हम ना हाँ, हमरा ना मीठी मीठी बात सब नून हाँ? लस्सा लगा दो नून खाए लस्सा से मतलब हम भूल जा आ एना हम जे से नहीं बाजब, सुन जानब पहिले रास्ता पेड़ा एना बोलबै तऽ नहि देब पैसा अहाँ लेबै। पाइ नहि देब। बुझलियै ना एना अहाँके बोलबै तऽ नहि सात देब, पुरखा बुझलियै? पाइ देब। के अहाँके सात नैहरो के पुरखा सात हिम्मत पुरखा, नहि है, ससुरो के अहूँके सात ममहर बपहर दुनू के सात पुरखा के पैसा लेके हिम्मत हमर नहि है, ममहर बाप बुझलियै ना? हमर हाँ। ममहर बाप रहा बुझलियै ना? तऽ ले ली भाग के ए, हमरा ले ली अहीं के किरनप कर साँझे लेत, न जाए। बुझलियै ना? साँझे माय बाप बाप करैत हमरा रहत, हाँ। हमरा किरनप करे ला माय कहबै बाप सात बेर करैत गंगा रहत जे नहाय। बेटा हमर कतऽ दा कहबै माय के 75 बेर गंगा नहाय ला तैयो ने कुछ होय वाला या बाप बुझलियै रे, ना? पाइ ले ले जाइत तऽ, के आ माय, डॉक्टर माय मांगले बाप, तऽ आ मोजा भक्ता लग में छोड़ा लेबै बुझलियै हमरा हाँ, हमरा सबके बुझलियै ना? तऽ लगा लो कते पावर हो। कहलकै जे कहाँ के लगाउ ना पहुँच पावर हम कहाँ हटै छी अहाँ उ सब? सब नहि जानी। घर के हमरा जान तऽ पाइ अछि, चाही। बात बजैया, ऐ, केना हमरा नामो पाइ बगला, चाही। घरनियो बगला, डकहरो सब बदतमीज। अपना हाथ बुझलियै के ना? छै, मोटकी छै, के? से। आ तू जे मोटका छै से फतरका छै मतलब सुट्टा छै लुखा छै हवा में उड़ै हम छै से नहि देखै तोहर छी? वाला मोटाइ हमरा से होतै, हमर पहिले वाला कहने दुबरा, के? तोरा मे तोरा कहला सँ तोरा कहला पकड़ सँ, कथी ना? पकड़ की मोटकी हाथी गनारी चकरी गनारी दसिया नीम दनिया तू ही चाहे धोथबा तू ही चाहे सब करम के भरल मरती बा हाँ, आ हमरा सुखला करबा ने तऽ देख लिअ हड्डी पर कबड्डी खेल देब तोरो कबड्डी तोड़ देबो बढ़िया से हाँ, बुझली ना झुलकी हड्डी दे पर सुखा कबड्डी गर्दन पर गमछा लगा कर रगड़ लगबो मुड़िया है ले नोच, सब नोच तू ना। नोच ना तू एक नोच बाप ना। के बेटी छै तऽ तू नोच एक ना। बाप के बेटा छै तऽ नोच रे हमरा हमरा तऽ पाइ नहि देबी नोचबो कऽ छील देबो मूड़न कऽ देबो नौ केस कऽ छील लेबो तोरो नौ केस कऽ देबो नहि बढ़िया देबी से पाइ। तोरो नौ केस कटवा देबो हाँ। ओते गाछी में के पहुंचा देबो आ नौ केस ओते ए, उल्टे क्यों रे, उल्टे रे, सीना टोली। एते शरम नहि लगै छै, पानी मे डूब, नदी पोखरी मे डूब, तू डूब जो तू डूब के मर जो निर्लज्ज पैसा ए मंगल हाँ काका की हाल चाल बौआ ठीक है तू अपन कह तोहर बाप रे बाप मोटा गेल अहाँ रो कहाँ मोटलियै हन कन कनि मनि तऽ हल्का देह भरे नहि नहि पहिने बड्ड दुबरायल छलै नहि हाँ, ठीके छै हँ मोट सोट आदमी रहै छै ने कने तऽ तन्दुरुस्त बुझाइत रहै छै कहा ना की हमरा से कोनो काम हँ हँ की कतऽ जाइ छै एम्हर गामे तरफ जाइ छै कतऽ जेबै हँ कहलियै कि एक रति मोबाइल दऽ ने बड़ी जरूरी भऽ गेल हँ जाइ छलियै टोला पर जे ककरोसँ लऽ कऽ कनि गप कऽ लेबै अच्छा तुरन्त एकटा गप कऽ कऽ जे छै ने बड़ी इमरजेंसी वाला बात छै तऽ जल्दिए बात कऽ कऽ दऽ हाँ। ल नंबर डायल कऽ ल जल्दी करा कने हमरा लेट होइए है जेबै कऽ गाँवमे जाइके है कऽ आठ जल्दी कर ना ये हाँ हाँ हेलो एकटा मोबाइल खरीदली तऽ से नहि दोसर के मोबाइल से बात हाँ करैत की रहै। हाल चाल की करै छी अच्छा अच्छा खाना की सब बनल ए माछ ताछ मंगा कऽ खायब से नहि हँ आओर कथी छै जे रुपैआ बचा कऽ कथी करब हमरा तऽ कहै छियै रुपैआ बचबै भऽ छियै गेलै रखा ने हँ अच्छा ओ बात दै छियौ ने दै छियौ ने हँ रखा ने एक भऽ दिन गेलै। आउ ने चलब बाजार घुमै लए हँ भऽ गेलै रखा ने आब कहाँ ने काटे बादमे है। बात केना करै छै रे आँय अच्छा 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 माउस मंगेबै भाइ मोबाइल है। मांस खाइए मछली खाइए फोने पर सबटा बना ला मांस मछली फोने पर जेना बाप जी के फोन के आँखि नहि देखने छथिन एनाहिते करैत रहै छथिन अनकर मोबाइल है केना तब अनकर मोबाइल लऽ के हेलो हेलो माछ खेली मछली खेली मांस भात खेली का ठीक है बैटरी कट ऑन कऽ देते ना रे रे हम मोबाइल के आँखि नहि देखने छियै आँखि देखने रहै आँय? तऽ नहि आँखि नहि देखने छियै आँय? मोबाइल मोबाइल भऽ हेलो गेल केलकै हँ हाल समाचार पूछि लेलकै भऽ बाप रे गेलै कने सन कथी तारीफ खेलियन, की कथी कऽ देलियौ पिलियन? माथ पर तारीफ चढ़ि की कऽ गेलै देलियन? आँय कते देर बड़का भऽ बड़का गेलै रे एकटा मोबाइले खरीद हो जादे शौक है तऽ मोबाइले खरीद हो है जहिया पाइ हेतै तऽ खरीदबे करबै पाइ हेतै आँय? तऽ खरीद आ लेबै। बेसी उठलो हँ पाइ तऽ ला पाइ दऽ दै छियौ कथी बुझली लए? ने मोबाइल भऽ गेलनि तऽ बड़का घमंडी भऽ गेला रे देखिए हमरो हाँ। तोरा से नमहर मोबाइल रखबौ। ए जिंदगी में नहीं जिंदगी में नहीं होय वाला है बड़का मोबाइल लेते हमरा से आइ काल्हि जकरा मोबाइल भऽ ना ओए ना ओकर मोबाइल ओकर मोबाइल भरि गांव के मोबाइल छीन छीन के बतियाइत है रहै ककरा से बात करै भरखमी छियै कहले तऽ बुढ़बा बुढ़ोरा भरखमी कहलैत रहै भरखमी कहैत रहै छथि एकरा ते मोबाइल की मांगि देलियनि जे पूरा देह लेस देलकनि मोबाइल मांगे छ त एक मोर इमरजेंसी के लिए रहै तऽ एक बार बात इमरजेंसीए केलक वाला भऽ गप गेल। ई खाना पीना सबटा बात तू एके बार में करते रहै छ है तऽ दोस्त महीम से गप दोबारा करतै तऽ फेर सीधा- हमरा से मोबाइल नहीं मांगी है जे कहि देलियै हन नहीं नहीं जादे दोस्त- सका तऽ कहि है, देला दोस्त महीम से ओहिना गप करै छै दोस्त महीम से कि बात पहिने हाल चाल पूछै छै हाल चाल। की खेलियै की हाँ, बनल तऽ अपना बाबू वाला मोबाइल खरीद देला तऽ दादा वाला मोबाइल से नाना वाला मोबाइल से बतिया दोसर के मोबाइल से नहीं बतिया दोसर ए, के काज है कि गारि नहीं? बेसी पड़लै यार ना। मुँह सम्हार के हैं? बजा जे कहि देलियै मुँह सम्हार के बोला नहीं देबाक छौ तऽ नहीं दे लेकिन गारि नहीं पढ़ल कर बुझली ना नंबर डिलीट कर नंबर डिलीट कर कर नंबर डिलीट आ दोबारा फोन केलकै तऽ गारि से हम घिना देबै दोस्त के महीम के हम चिल्ला ने हमरा कहि देबै कि ओहि नंबर पर जे छै ने जे नंबर से केलियौ हाँ। 10टा गारि हाँ पढ़ जे घड़ी तऽ नया बहिन के काटि देबै हाँ चैनल के 10टा गारि पढ़ जायत बड़ मोबाइल वाला भेला काकी काकी के छी अरे के छी आदमी छी निकलती हँ, तऽ हम घर से कहाँ तब कहै छी ने। पराछू छी आउ ने बैठू ने पराछुच के ओहिमे की भेलै से पहिले कहै छथिन के छी आवाज से नहि चिन्है छथिन जे के छै के हिनका घरे आबै ओते आब हमरा ध्यान रहैया जे लोकके चिन्हैत रहियै अपन माथ हमरा अपने नहि। चंग भेल किया एना किया बजै छथिन समाद भेजलखिन तखन ने एलियै न से तऽ कहत समाद पहिले। पठबै छी आँय? कहै छी जे 8 दिन पहिने आबै छी आइ आँय तऽ 8 दिन पहिले समाद भेजने छलखिन तऽ नहि घरमे फुर्सत छलै काम करै छै अकेला छी से ई नहि बुझै छथिन से कहत पहिले तऽ आइ फुर्सत मिलल तऽ कहलियै कथी कहै छथिन काकी जाकऽ बुझि आबै छियै ताहि दुआरे एलियै ने कहत की मोबाइल कहै लेना रही कहली समाद देली जे मोबाइल कनि दितियै तऽ हम बतियैतियै अपना घरे आँय माय से बहिन से भौजाइ से कनि कनि बतियैतियै वीडियो कॉलिंग बतियैतियै तऽ मोबाइल ओहि दिन अयबे नहि कयली आ ओ तहियासँ तऽ हमरा घरमे युद्धे भऽ रहल छी बुढ़बाके कहै छी मोबाइल कीनै लए एकरा मोबाइल नहि कीन दै छै आँय बुढ़बा सएह छी सरदुआ हमरा कोन सुख देतै ओ एकटा मोबाइलो कीनऽ से गेलै देखियौ तऽ मोबाइल कीन देथिन तऽ आ धियो पुता नहि छनि तऽ ओहिमे देखथिन तऽ मन भूलल तऽ से तऽ हमरा जकरा दिया समाज भेजलखिन ओकरा तऽ कहितथिन ने जे मोबाइल दिया तऽ ई बुझतियै तऽ हम अपने नहि केना अयतियै। कहियै उ धियो कहि पुता दितियै दिया भेज बुढ़बा के दैतियनि, से कहत उ पहिले जे समधिया रहै से बुढ़बा के कहि दितियै तऽ की करितियै हम आँय एना एहिना तऽ सब दिन घरमे भऽ रहल छी तऽ काका सब केहन दिन। मनुख छथिन पाइ कथी रखने छथिन सारा पर जेथिन तऽ ओहिमे काम देतै से पहिले कहत कि की जाने मोबाइल एगो देली। खरीद देतन बाप रे बाप देखती सब रंग के चीज पीत अपन। के दुआरे तऽ तेहन तेहन गारि पढ़लियै तेहन तेहन गारि पढ़लियै जे ओकरा लाज होतै तऽ उम्हर से बड़का मोबाइल नेने ही होतै आ लाज अगर यदि ओ धो नेने होतै तऽ बुह पोता मोबाइल लेके नहीं होतै अते झगड़ा कऽ लेलखिन लेकिन हुनको मोन हेतै तऽ खरीद देतै या नहि मोन हेतै तऽ नहि खरीद देतै अच्छा की करथिन से पहिले कहत हमरा आइ कहलथि हँ तऽ हम आइ जाइ छी कनी देरमे हम नेने अयबनि मोबाइल आ माँसँ बतियाके मोन छनि तऽ बतिया लिहथि अपन बुझलखिन ठीक छै आब नेने आयब। काकाके रिक्स तऽ नहि नेने छियै हमरा भेट हेथिन काका तऽ मोबाइल कहबै तऽ हम जे किया नहि किनबाइए के खरीद रहबै लेने छै, से कियाकि कहत कहिया पहिले। तकले हम अहाँके गाँव वाली के चाहे लाल काकी के मोबाइल पर बतियाइत रहबै मोबाइल तऽ हमरा चाहबे ई करी तऽ छेबे करे अपन चीज अपन चीज अपन जखन रहत मोन तऽ हम होइ छै सब दिन तखन लोक बतियाब बतियाइ। जखन मन होय तखन वएह ने बतियाब 12 बजे राति दिन राति जखन मोन हेतै तखन बतियेतै हमरो माँ सब माँ सब बहिन सब हो जाइ सब जखन मन होइ जखन मन होइया तखन बतिया लै छियै अपन चीज छै तब ने से कहू मोबाइल तऽ पहिले। हमरा चाहबे करी आइ हमरो मोबाइल ने किनलकै तब ए, ओकरा हम हमरो देखब। बूढ़ा नहि खरीदऽ दथिन घरे दुनिया के नटंकी करथिन लेकिन तैयो हम जबरदस्ती किनेलहुँ मोबाइल आ एखन देखियौ जे तऽ बतियाय लए बतियाइत होत बुढ़बा सबसे। तऽ बतियाइ नहि छै तऽ बतियाइत बेटी सब होत। वीडियो कॉलिंग बतियाइ छै तले हमरा माँ सब बतियाइत रहै छै वीडियो कॉलिंग कहै छै कनि वीडियो कॉलिंग समधिनी सब बतियाब आ जब किनै के टाइम रहै तऽ कहै नहि कीनब तऽ बुझलियै? केहन जुग जमाना भऽ गेलै लड़ाइ आ करै ई सरदुआ जे छै हे जाइ छियनि तऽ नेने अयबनि मोबाइल बुझलखिन छी, लेने आयब। कहने तऽ हमरा नहि छलखिन हँ बुझने रहितियनि जे मोबाइल दिअ तऽ मोबाइल कोन चीज छियै से कहत पहिले हमरा सबके चीजके बेगरता जकरा लगै छै सबके दै छियै इश्क में पागल हो गया दीवाना तेरा हाँ रे करिकबा भैया की भेलो कहाँ गेल छल अरे घुमि के एलियै गाँव गेल छलियै गाँव गेल हाँ ओहि टोला ए एक बार गेलहुँ की भेलै ई घंटी काज छथुन हाँ ओहि दने आबै छलियै हाँ ए, मोबाइल ला बड़का मोबाइल ला के छोटका ला से नहीं कहबो हाँ। महाभारत कक्का काकी में ओकरा उ लाठी से मारे ओकरा उ चप्पल से मारे ओकरा उ बुआ के पोता ओकरा ओ बुआ के पोता अच्छा अच्छा मतलब दुनू में झगड़ा होइ हाँ छलै दुनू में झगड़ा होइ छै बड़का मोबाइल ला होत होतो हाँ कियाकि काकी के बहुत दिन से मन है, हमरा पता है उ कहे मोबाइल खरीदे ला आई बुढ़वा जो घंटी बुढ़वा हाँ। से रुपया चोरा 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 के रखे आ है तू खरीदे ले बताहो बुढ़वा के कोई चीज के कमी है वएह ना बेटा तऽ। ना बेटी बाल ना बच्चा नींद पड़े अच्छा एगो मोबाइल खरीद लेते रह आ एगो टीएस चाउर के बोरा खरीद गिरा के आ भात दाल खाइते रह मोबाइल देखैत रहते से रह तऽ ओकरा कोनो चीज के कमी नहीं देखावटी ला ओहन घर रखने हो नहीं। ओकरा सब किछु है आ मोबाइल के दुआरे नहीं दे मालूम हो कै दुआरे? और घर वाले एखन जवाने टाइप के है ना हाँ। काकी जे हो हाँ से है डर तोरा पहिलुक की कन्या के ओहे टाइप के ओहे हाँ। दुआरे कर सोचत ककरो से बतियात हाँ। जात भाग उग जात ओहि दुआरे मोबाइल ले बड़ चौसठ बुढ़बा मोन चाहे होते बेचारी काकी के हाँ। एक तो बुढ़बा से मिल गेला ऊपर से नैहर ससुरा बात नहीं करते तो मन नहीं करते आ गांव में सब गाड़ी दे बुढ़बा के आओ, एतना हमरो ओहि दिन गो हम कहलक छी यार। मोबाइल खनी दे ना बतिया छी आब कोन समधि से नहीं केओ कथी से बतिया एगो सार हुए की के एक घंटा तक बतियेलो बैटरी डाउन कर एतना देलकै गो हम छियै से हम मोबाइल में देखैत रहै छियै तऽ हमरा आबि कऽ की कहै रे बौआ रे तनी मोबाइल ला ने ओखने हमरा दीदीके फोन आ गेलै नहि हाँ। देलियै तऽ की कहै अइए हमरा एने लाठिए से कपार फाड़ देबै बुढ़बा कहै छै ने? हाँ, खरीदै छै ने खाली सौ सौ मंगाइ छै हाँ? आब हमरा मिलते ना तब हाँ। ठीक एहन बात कहबे ना हाँ। कि छक द लगते मोबाइलो नहीं मांगते मोबाइल आ खरीदिए हमरो तऽ कहतै तऽ कहबै पाइ समझो कसारा पर महल बनाबू हाँ। खरीद नहि लो छी नहीं दिया ओनी जेतो ना तो जना कली ना तोहर सब नहीं दिया हम तऽ ईंटा कहाँ उठा के कपार फोड़ि दिया हम आरो कहाँ था बगुला आरो बुढ़बा के हाथ हाथ आबे वाला छी से तो तू अगत्ती छेबे छे, हमरा पता है रे। तो सब तोर नहीं बचिया दिया छथि। हे बुढ़ारियो में अनजानो नंबर पर फोन लगवा के बात करतो ना फंसा देतो तो का मोबाइल अपने सब आ, एहनो एहनो भेलै हन डेरा ताहि दुआरे मोबाइल नहि अनै छै घरमे हँ बुढ़बा बहुत रंग रसिया छै ठीक कहै छै नहीं आब ओकरा मोबाइल नहीं देबै हँ जो जा मोबाइल में की एहन राखल छै आ आ जकरा मोबाइल छै ओकरा घमंड कते छै हँ की कहलह कतऽ भनमारा जाइ छथिन जाइ छथिन से कहत पहिले अरे भन भन कतऽ जायब एगो बात कहऽ कनिया दूगो बात कहत एगो बात के लए कहत मोबाइल जे छै हँ। ओ कोनो अमृत चीज थोड़े छै की भेलै आँय? मोबाइल रखनाइ जरूरी छै अरे काज पड़ै छै तऽ तोरे लग रहल तऽ ओ कने गप कऽ लेलकै हमरे लग छै तऽ हम ओकरा दऽ देलियै ओ गप कऽ लेलकै लोकके मोबाइल रहै छै तऽ घमण्ड किया एते भऽ जाइ छै देखथुन मोबाइल रहै छै घमण्ड लोकके नहि होइ छै अपन चीज जे छै से अपन चीज होइ छै बुझलखिन हमरे चीज रहत आ मन हैत तऽ हिनका बात करै लए देबनि आ नहि मन होत तऽ नहि देबनि आ अपना हिनका चीज रहतनि तऽ मांगैके जरूरत नहि रहतनि जखन मन हेतनि तखन अपना चीजसँ बतिया लेथिन बुझलखिन हमहूँ गेल छलियै हिनका घरे कोइ मोबाइल नहि देलकनि ने से कहत पहिले हँ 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 के नहि देलकनि ने मोबाइल अरे मांगला से एक रत्ती मंगलियै कने गप करऽ लगलियै तब ककरोसँ जे गप करै छै तऽ हाल चाल पूछै छै ने कनि सन हाले चाल पुछलियै जे की भेल की बनल की सब बनेलहुँ की सब खेलहुँ मोबाइल हाथसँ छीन लेलक एगो चीज सुनौत तऽ एहिसँ नीक काकियो घरे गेल छलियनि तऽ काकियो कहै छलनि जे कहै छियै मोबाइल खरीद दै लए बुढ़बाके तऽ मोबाइल नहि खरीद दैया कहैया कतबो कुछो करबै तऽ मोबाइल नहि कीन देबो एहि लए खाना पीना नहि बनेलहुँ हन तऽ सएह बुझथुन अनकर चीज छलै दूटा सौ दू शब्द बात केलखिन आ छीन लेलकनि आँय आइ अपन चीज जे उएह चीज रहितनि तऽ कोइ छीन लैतनि से पहिले कहू आ घरमे एकटा बच्चो नहि छनि ओहो बेचारी अकेला रहै छनि काकी आ घर ओ जे रहतै मोबाइल तऽ कखनो मन हेतै सीरियले देखैके वीडियोयो देखैके मायसँ वीडियो कॉलिंग करैके तऽ बतियाल तऽ मन तऽ भूलि जेतै ने हे, काका से सुना, कहत पहिले। सुना। आँय बड़ हमर कनियाके पक्ष लै छ पक्ष नहि लड़ै छियै हमरो जे बीतैया से कहि रहल छियनि बुझलखिन हमरो अरे मोबाइल नहि सुना रहै ने गपे करऽ के काज छै ने तऽ हँ। छोटकियो मोबाइलसँ गप होइ छै ने ओकरा चाही बड़का मोबाइल आँय कहऽ तऽ ओ 25-50 हजार रुपैआमे देतै ओते बड़का मोबाइल जे हम लेबै तऽ घर नहि बनायब हम ओते रुपैआ घरमे नहि लगा देबै अरे घर बनेथिन मान लियनि हिनकर बात जे घर बनेथिन तऽ तब तऽ कहथुन जे छोटके लऽ लिअ आ घर बना दै छी तऽ बड़का मोबाइल लऽ लेब तऽ बात रास्ता से करथिन तब ने समझा बुझा कऽ घरमे ये करथिन तब रास्ता ने, से बुझिते कहत नहि पहिले। छै आँय? ओ रास्ता बुझिते नहि छै रास्ताके पहाड़ बना दै छै हमरो मोबाइल नहि रहै घरमे आ देखै छथिन छोटकी चाचीसँ लऽ लऽ कऽ बतियैये तऽ एनाहिते हमहूँ बात कथा सुनियै हमर बूढ़ा कहथिन जे घरमे नहि खरीदल जेतै मोबाइल आ कतेक जिद केलियै तऽ ई हमर मोबाइल आनि कऽ राखि देलखिन तऽ आब हमरा मोबाइलसँ के नहि बतियाइ छै से पहिले कहू कनिया ताहि दुआरे नहि कीनै छियै बड़का मोबाइल अरे कीनऽ के कीन देबै सुनै छी जे मोबाइल लऽ कऽ जे छै ने हँ। कते जनानी बिगड़ि गेलैया एगो चीज सुनत। बुढ़ारी मे बियाह केलहुँ कनिया के बिगड़ल आ तऽ सुनत ने बुढ़ारीमे बियाह केलखिन कनियाके नहि बिगड़ल तऽ जखने ई छथिन बूढ़ पुराना कनिया छनि जवान जहान हँ। तऽ बिगड़ेवला रहितनि तऽ बिगड़ि गेल रहितनि बुझलखिन आइ नहि कते दिन बियाहके भेलनि से कहत पहिले आ मोबाइल जे आनि देथिन तऽ हिनका ई होइ छनि मोनमे शक जे ओकरा मोबाइल खरीद देबै तऽ किछु किछु देख लेत ककरोसँ फोन कऽ कऽ बजा लेत भागि पड़ा जायत सएह ने होइ छनि नीच ऊँच कऽ लेत लेकिन ओहन करैवाली नहि छनि ओहन करैवाली रहितनि तऽ भागि गेल रहितनि मोबाइल नहि, नहि। दैतैयो आ नहि दैतथिन नहि हम बड़का मोबाइल नहि बुझलखिन? हम कहतै तऽ छोटका कीन देबै कतबो छटपटा कऽ रहि जेतै हम बड़का नहि कीन तऽ देबै छोटके एगो हँ। खरीद देथुन हँ बड़का तऽ नहि हँ खरीद छोटका देथिन छोटका तऽ। कीन देबै से पहिले हँ कहत छोटका कीन तेहन देबै बात केलखिन हँ की कालू मोबाइल में पिन लगेब की हाल समाचार हमर तऽ हाल चाल बढ़िया अपन सुनाबा ना अपनो ठीक है कन कतऽ मोबाइल लऽ के टहले छ एकदम हाथे में अरे की कहै छै ई मोबाइल नहि लेली कि काल लऽ लेली की भेलै? मोबाइल बुझी लऽ के जाइ छलियै एक दिना बुढ़बा नहि घंटी बुढ़बा ए। ओ कायद नहि उपाय नहि एकटा मोबाइल खरीद के तऽ हमरा से मोबाइल मंगलकै बुझली आ कहीं देर कहलकै कि ला ने बौआ बात करै छी आ बात करऽ लगलै तऽ खाना खेली कथी खेलियै ने मुर्गा खेलियै ने मछली खेलियै मांस खेलियै बतियाए लगलू। अब बुझी हम मोबाइल वाला जे खार कुत्ता बिला नहीं। हमरो मोबाइल पता है छीन ओकर लेली। सब ड्रामा बुझला। एक दिन हमरो से लेलक, एक डेढ़ घंटा तक बतियाल, मोबाइल डाउन हाँ, कऽ देलक। मोबाइल छीन लेलियै। मोबाइल छीन तऽ कुत्ता सन के ओकर मुँह हो गेलै। हमरा धमकी देबै छलै, ए इहो से बढ़िआँ मोबाइल खरीद लेबो, ई कऽ देबो, उ कऽ देबो। ओनाहिते दुनिया खाली ढिमकिए डरे तऽ आ खरीदे नहि है आ वएह मोबाइल खातिर कहाँ दिन घर में झगड़ा लड़ाई होइ है। बगला नहि से देखलकै, एकदम मारम पीटम होइ छलै दुनू प्राणी में। ए उ तऽ ओहने मौगी जे बुढ़वा सैह पर रहि गेलै। दोसर मौगी रहतै तऽ मुँहमे हेक के भागि गेल रहितै। हमरा तऽ लगा छोड़ियो के नहि कहीं भागि जाय। भागबे करतै, की करतै? किया बुढ़वा सैह पर रहतै? आ जे एगो मोबाइल नहि खरीद के देतै, ओ कथी देतै हो? कुछो नहि दऽ सकै। बताबऽ। कथी देतै? आ जबकि तोरा मंगल कर तहु बात कहनियो बक। हम हमहूँ जते कहलियै, बेइज्जती केलियै मतलब कि भरि गाँव में ओ बुढ़वा बाते कहीं नहीं सुने। जूता भिगा भिगा के मरल ये। हैन होते तऽ मोबाइल खरीद लेते, हैं। दोसर मोबाइल से लेकिन नहि ओकरा बतियेतै। हैन की होता उ तऽ पति बुझत तऽ है हाँ, कन पति। थर हे हर कहे हे हर हेर केना रहै छी तऽ लाते जूता खाइ छी मर जाइ आब छै। मांगता ना तऽ सीधा कहे हमर मोबाइल ऑफ है। हम आब दऽ सकै छियै बुढ़वा के हाँ, इएह मोबाइल? कहैमे फायदा जीवन में है। हम मोबाइल देबै? हाँ, नहि तऽ सपना पूरा- में नहि देखतै। अपना सुखे मोबाइल लेलकै, बुढ़वा के सुखे मोबाइल लेलकै। ओ 1-2 रुपया के एखन किस्त पर उठेने छै, 18,000 के मोबाइल है। सएह ने। अभी तक किस्त मोबाइल तऽ हमहूँ लेने, हमर चार्ज में लगल है, बुझल है? ठीक है कन तऽ। नहि तऽ हमहूँ लऽ के घूमैत रहै अरे छलियै। अभी घर में केकरा घर में नहीं मोबाइल? राजा से रंग तऽ सबके घर में मोबाइल सबके है। घर में। बड़का और भीख मंगा बिलटौआ केहन है। हमरा घर में छी? तऽ टीवीओ लगल है, बुझल है? ठीक हो, कहीं बुढ़वा भेटतो तऽ कहिए भीख मंगा बिलटौआ। ठीक, ओकरा कहबै की। बता दै छियनि जे घरमे हल्ला गुल्ला हो। काका। की हाल छौ रे? हाल चाल ठीक छै, तू ठीक छ ने? हमरा कथी भेल है? आ घरमे हल्ला कथी के भऽ रहल छौ? हैं? घरमे घरमे जे हल्ला गुल्ला होइ छौ। तऽ घर छै तऽ घरमे हल्ला नहि हेतै तऽ कथी हेतै आँय? माने हल्ला होइ छै तऽ एगो सीमा से नहि होइ छै। 2 मिनट चल, तोरा घरमे देखै छौ काल परसू से जेना अष्टजाम होइ छै तेना हो रहल छै। हैट, अष्टजाम जकाँ झगड़ा होइ छै आ तोँ एतबे तलक्का छौ है? कह ने जे छुपबै छा से ने कह, हम नहि जाइ छौ। मोबाइल खातिर झगड़ा होइ छै, होइ छौ ने? मोबाइल ला। हँ। है, के कहलको रे? के? के कहलको तोरा? हमरा तऽ करिकबा कहलको, मंगला कहलको, चुगली काकी कहलको, आरो के कहता? अपना कानो से सुनली। तू कान से सुनलही? हँ। भागला कि नहि भागला? ए, भागला कि कान नहि से भागला? सुनल कि हँ, नहि? सुन। झगड़ा होइ छै। अखनी हे, बियाह भेलौ हँ? से हम- बियाह भेल छौ? हँ। तऽ सा जहिया बियाह हेतौ ने तहिया बुझे जे झगड़ा ककरा कहै छै। ओ हम बुझबै। सुन ने, अखनी ने तोरा बेटा बेटी हो ने कोई पीठ पर हो। अखन एगो मोबाइल खरीद लेबा, साइमे फिल्म देखबा से नहि होइ छौ तऽ बैठ कऽ खैनी चुनबै तऽ पाइ सब बैंक में दाब कऽ रखै छै। एतऽ रखबै नहि है? रखबै नहि। तोहर बाप के कमाई रखै मर छै। जेबै तऽ नमनी में केकर नाम छौ जे ओकरे भेटू? के- कहिया रखल? कथी कथी? मरबहो तऽ नमनी में नाम केकर हो? ए काची के पहिलुक की के? ककरो छै, तोरा कहि दियौ? केकरो से एगो नहि, कम से कम तऽ 10,000 वाला मोबाइल लऽ ला, झगड़ा तोरा जिंदगी भर ला मिट से जाई। किया किया लेबै, किया लेबै रौ, किया लेबै? हमरा उपदेश दै ए, छै। तऽ कुत्ता नहि छिछिया कऽ ओकरा से ओकरा हे संग बेसी संग भागला कि नहि भागला? भागला हैं? कि नहि? कुत्ता जकाँ अथी करैया हे छोड़ा। तू एक मांगलो रति से- हे सुन सुन ना। एक रति के छै तऽ ओहिने गप कयल कर, बुझला ना? अपना तऽ बुढ़ार में लगो तऽ बड़ा दिमाग में बात छ घुसल। बड़ा बात घुसल है। हाँ। तोरा टोकऽ गेलियो हम? टोकऽ गेलियो रे? मंगला से मंगलो तऽ कुत्ता वाला नाच केना झाड़ देलको? एक बार से मुँह मोबाइल मंगलो तऽ केना झाड़ देलको? अपना सनक तऽ मुँह भऽ गेलो। रे नहि देलकै मोबाइल ना तऽ देखा देबै ओकरो हम, हमरो से ओहे जरूरी ने पड़लै। कथन सन पर खरीद ला हो बुढ़बा, घुमा फिरा के बात सुनै रहै छै। देखा देबो, देखा, तू की जान? देखा देबो, देखा देबो। अगर खरीद लेबो मोबाइल तऽ मंगलो कान छूट जेतो, करिकबो क्या तोर काकियो शांत भऽ जेतो, तू शांत हो जेबे। आ जेना लगैया कि हँ बड़का जे छै से कोनो जोगी मठके चेला रहै, बाबाजीके चेला रहै, हमरा उपदेश दैया, पाप कटि जेतौ। ए हम आँय? केना रहब जोगी मठ के जेला आ तोरा केना उपदेश देबो? मोबाइल लेबो तऽ नीक, अपन चीज के कखनो यूज करै छै आ दोसर से दोसर आ सामान तों नहि बाजि रहल छें। हँ। केओ बजबा रहल छौ तोरा से, बुझली ना? हमरा केओ नहि गरगटिया सिखबै छौ। लिखल छौ छौड़ा तोरा तोरा। नाच नहि छौ, सुखला पड़ला पर घर में हँ सुख के कऽ देलकौ। गरगटिया लिखल छौ, भागि तोरा जो नाच एहिठाम नहि सँ। छियै। हँ, तोरा नाच नहि छियै। मोबाइल कीन मोबाइल। देला ने, 7-10 हजार रुपया दे ने, दस आ हजार। पेटी वाला में लुत्ती लगतो पाइ में कि बज्जर? लगतै तऽ हमर लूटी लगतै ने। हँ। तोरा बाप वाला पाइ में पेटी लूटी वाला पाइ लगतौ। लऽ कऽ पोखरि में फेंक, हम देबो 10,000 रुपया। 10,000 कथी, 20,000 देबो। भागला कि नहि भागला? जो एहिठाम सँ। बुझा बेचा जिंदगी में 5 रुपया के खैनी के टुकुर टुकुर करत और या जीवन बितबैत रहली। साल है है भागला, भागला कि नहि तू भागला? मार के देखो न, तू मार के देखो न, हियाँ पर बॉक्सिंग बाहर कऽ देबो। जा खरीदा चाहे नहीं खरीदा, कुत्ता नहीं तो बउआ के मांगा। यौ यौ, कतऽ भागल जाइ छी तू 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 लऽ लऽ के? कतऽ भाग? कनि बाध बन जाइ छी, आब शाम भेलै की। बाध बन जाइ छियै? आ घंटी बुढ़वा जे मोबाइल ला सौंसे घूमल फिरे छै हँ। से नहि कोनो पता यऽ तऽ से कथी कहू उ हमर बाप है कि आँय? ओकरा हम मोबाइल खरीद के दऽ दियै अहाँके बाप नहि यऽ मोबाइल खरीद कऽ नहि देबै अहाँके अपना मोबाइल भऽ गेल तऽ भऽ गेलै अपन काम भऽ गेलै जाय कमला तऽ आओर की आँय? एक दिन हम मोबाइल कहू देली ने दू तीन पहिले। घंटा तक बतियाल मोबाइल डाउन कऽ देलक तऽ ओकरा मोबाइल हरदम के देतै आ सबसे हमरे से नहीं पूरा गांव से मांग मांग के खाली बतिया है और मोबाइल खातिर में काकी से झगड़ो रोज रोज हो तऽ किया नहीं खरीद ले तऽ उएह देखियौ ने उएह हमहूँ कहलियै हन जे अपने खरीद लो तऽ हमरा की कहैया अपने खरीद लेबै हम बड़का मोबाइल खरीद कऽ नहि देबै एकरा की होइ छै से बुझलियै हँ। अपने छै बूढ़ सूढ़ हँ। आ घरवाली है जवान जहान तऽ होइ छै जे कहूँ मोबाइल खरीद देबै तऽ बतिया लेत ककरोसँ भागि पड़ा वएह जायत बाते है बुढ़वा छिछोरा है से ने बुझै हाँ हाँ छियै। बुझिया बुढ़ारी में हमरा से आँय? तऽ कोई करत नहीं बिया वएह ने। कहीं मोबाइल देबै इधर उधर भऽ गेल तऽ फेर भऽ गेल लफड़ा लटुआ डूबि जायत तऽ ताहि दुआरे की कहै छै एकरा होइ छै जे आ सबके किया कहत कीन खाली देलक तऽ? देखा देबो खरीद के देखा देबो तो देखाइयो दोक ने भाई हमरो सबके मोबाइल है कहलकै हन। हैं। हमरो कहलकै ए बड़का मोबाइल नहि देबै एतेक टाका कीन कऽ छोटका वाला देबै हम कहलियै बड़का दथुन आ छोटका दथुन अपना के देतै ने से पहिले कहू कि दोसर ज्यादा के डर कीन तो कऽ छोटके देतै? मोबाइल दऽ हैं? देब ने अपन खाली ओएह बतियेतै ने, माय बहिन आर से हैं? हैं? आ हमरा सबके घरमे मोबाइल छै जे चसकै के रहै छै लोकके भगै के रहै छै हैं। तऽ लोक बिना मोबाइल के नहि भगै छै बौआ जकर कुमारमे हाथ पैर चलायल रहै छै ओ औरत खराब रहै छै ओ लड़की खराब रहै छै आ जे नहि चलेने रहै छै ने ओ कतबो दुख तकलीफ कटै छै नून रोटी खाइ छै लेकिन अपना घरमे रहै छै अपना इज्जतके बचा कऽ रखै छै वएह ने। बुझलियै आ ककरो के फूलक सेज पर सुता दियौ बुझियौ, आ जकर ओहने- चालि रहै छै छुछुनर से हाँ, हाँ। कुत्ता जकाँ भाड़ामे मुँह दैये दै बुझियौ छै ओहने काकी है जे बुझलियै? घंटी बुढ़वा पर रहि गेलै दोसर हेतै तऽ भागि जेतै छोड़ि के आ बुढ़वा के बुझलियै? कियाक मन में एते शक छै से तऽ बुढ़वा जनतै से पहिले कहू हाँ। हम अहाँ तऽ ओकरा लगमे ने भरि दिन रहै छियै भरि राति बुढ़वा ने रहै छै हमहूँ गेल छलियै घरे अरे समाज तऽ भेजने इहो रहै बात तऽ- बुढ़वा के हमरा खोलि के कहक ने कि मोबाइल खरीदे के है तऽ हम कनि शॉर्टकट में दिला देबै लोन पर दिला देबै तऽ कमे अहाँके नहि पैसा कहलक ए? मोबाइल खरीदे के हमरा किया कहत खाली कहे खरीदबो खरीद के देखा देबो देखा देखाबो तऽ आ बुढ़वा बुझलियै आ बुढ़वा इहो कहै छै जे हम जे 10,000 20,000 के मोबाइल एखन लेब ग हँ। से एहिसँ नीक हम घर बना लेब तऽ हम कहलियै छोटका मोबाइल खरीद दथुन अपन घर बना लो तऽ जे दिन हेतन ताहि दिन बड़को अरे भाई खरीद तऽ लिहे सेहो तखन। घरो बनाबक ने आँय? कुछ करोक ने ओएह सेहो ने। करे है नहि करे घरो तऽ तेहने छै देखै छियै नहि आ लोक के कहै छै मोबाइल दिअ लक मोबाइल दिअ लक बात करब जा, जकरा मन होइ छै दै ओकरा छै, जकरा पाला नहि में मन नहि होइ छै पड़ू से नहि ओनाहिते दै छै। टेंशन में रहते बुढ़वा सौ साल सुना ना। जीवा सुना। हाँ तोरे हियाँ गेल छलियै हमरा हमरा हियाँ? जाइ छलियै कथी ले कहलियो जे घंटिका जे छै से दुनू कनिया दुल्हा जेना भीख मंगै छै तेना ओकरा कहतौ तू मोबाइल दे ने ओकरा कहतौ तू मोबाइल दे ने ओकरा न्याय नहि कऽ देतौ रे हम कथियो कऽ न्याय कर हम कोनो पंच छियै कि सरपंच छियै जे सुना न्याय कऽ ने, दियै तू तऽ अभी कमाइ छह ने हाँ। 10-20 हजार रुपया दऽ देबो बुढ़बा ओ पेटी वाला पाइ नहि खर्चा करबा आशा नहि छै 10-20 हजार दऽ दहो आ काकी पेटी में से हम चोरा कऽ दऽ खराती बटै छियै रुपैआ वृद्धा पेंशन बटै छै नहि गरीब सबके दान करै छियै अमीर छै तें तऽ ओकरा दऽ हम देबो दऽ तऽ दियै बेटा के घर में हमरा पास पैसा वैसा नहि है बौआ तोरा होतौ तू दही गन जाके हमरा रहतै तऽ हम तऽ पाइ के मोबाइल खरीद कऽ पाइ दऽ के तऽ खरीदी ने आ मोबाइल सिम में रिचार्ज भिखारी मोबाइल ले तऽ छुछुआयल घुरैत रहे बुढ़वा ओहि अंगना ओहि अंगना ओहि अंगना तऽ दादी खरीद के बुढ़बो किया बुढ़ियो दुनू हाँ। मांगै छै कहलकै- हमरा से मोबाइल रहे मांगनी कनी देर देली बात करे लागल हेलो हाय ये फन्ना चिन्ना डिस्टर्ब रामायणो करे देखे लागल लगतो रामायण आ फिल्मो देखे लगतो तें दुआरे छीन लेली मोबाइल हाथ से एक दिन ओकर कनिया जे मोबाइल लेलकै तऽ दुनू बहिन से बतिया लगलै माय से बतिया साँझे हमरा कऽ देल पूरा खानदान से बतिया लगतौ कहियो देखने रहते मोबाइल तब ओहि ने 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 कहै रखटल नहीं तऽ करते रहै बाबजी में देखने रहते ओहि तब ने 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 कहै छै जे अपन चीज रहतै तऽ आब बाते दोसर रहतै जखनी मन तखनी लागल हाँ रहतै तऽ दऽ दिना रुपया खरीद दे ए, नहीं हमरा नहि नहि तऽ हम दैये देतियै रऽ तऽ हमरा तू कथी कहै छै हमरा हँ पास तऽ नहीं दस है बीस हजार दऽ दऽ बेटा हमरा पास एगो रुपया नहीं हम कतऽ से दू अपने कमाइ छी तऽ खाइ छी तऽ नहि देबो तऽ छोड़ दऽ दुनू साँझ लड़ते लड़ते मे लड़तै बड़ बहुत होतै तऽ बुढ़बा के चानी पर हेग देतै कापर खापर फोड़ि देतै हँ भागि तऽ जेतै। अंत में ओहे करबे करतै ओकरा अपन कोनो हाँ। बचतै की जब बुढ़ारी ओते टेंशन तू नहि ले एते टेंशन हम नहि जकर बहू है तकरा टेंशन नहि तऽ हमरा तोरा कथी के टेंशन ओ है टेंशन होइया बुढ़ारी में भागि जेतै तऽ आइ काल्हि के बुढ़बा देखै के के देतै छी खाना आइ काल्हि के मौगी सबके कोनो चीज दै है खरीद के तऽ रहै है बसै है लोक खुश कऽ के रखै है जुआनका पर आ जुआनका तऽ पर आ बुढ़वा से पर केना भागि जेतै छोड़ि के जा देखिए तऽ जेहन करतै तेहन पैसा एकटा मोबाइलके लेल ए कतऽ छियै की बात पपरे बा एखनो जेना लगै छै कि कालीके रूप जे छै से उतरलै हँ नहि ये अमृत छै मोबाइल आँय जाहिके कारण पूरा गाममे जे छै से हमर इज्जत प्रतिष्ठा उतारि कऽ राखि देने छी ई आइ जे जनमल छौड़ा सब अछि आँय तकरा कानमे केना बात चलि गेलै ओ इज्जत प्रतिष्ठा आ नाक झोटना अहाँ अपना मर्जी से कटवा रहल छी जहिया से हम अहाँके कहै छी मोबाइल आन के दऽ देने रहितियै तऽ एते नाक अच्छा। कटाबऽ के जरूरते नहि छलैया यानी कि हम अपना जानि कऽ नाक कटबै हाँ छी जानि के आ कि कटवा रहल छी जब अहाँ जानै छी कि सबके घर में एकटा बड़का मोबाइल के जरूरी छै आ रहबा के चाही तऽ लऽ के अहाँ दऽ देने रहिती ना चाहे पेट में एते गुहा गिंजल नहीं नहीं पेट में खोराकी भेटा नहीं भेटा पेट में खोराकी। मोबाइल में रिक्शा वाला जे 50 रुपया रोज नहियो कमाइ छै या कहियो 500 कमाइ छै तकरा तऽ देखै छी बड़का सिलौटी वाला मोबाइल लेके घूमैत रहै छै आ हिनका कहै छै ने घर पर खरना कान पर बीड़ी हिनका तऽ आरो रोटी पर से नूने झरै छै कि दोनी की चाहै छै मोबाइल ओहि के अलावा किछु बड़का नहि मोबाइल। खाय लए भेटा नहि पहिने भेटा। बड़का मोबाइल खाय ला नहीं छी घर में अच्छा। घर में खाय ला नहीं छी जे बाप दै छौ हाँ? हिनका फेर बाप पर नहीं जाओ बाप दै बाप छौ पर नहीं हिनका। जाओ नहीं तो मरला आ के हम मुंह में ही हाथ कमा लगाओ कौन छियै बाप पर बतारी पर नहीं जाओ तो मरला के मुंह में केकरा हाथ पर लगाओ जइए जेहने खानदान के रहब अहाँ घर वाला छी अहाँ किन के देब कि नहीं से कहू पहले कहू हाँ या ना बाजू बाप आ आ मतारी के नहि बीच देब में नहीं नहि लाउ। देबू तऽ की करबही आ तऽ हम कहाँ कहै छी अखन तऽ तीने दिन भेलैया चुल्ही में टाट लगला तीने दिन तीसो दिन भऽ सकै छै तीसो दिन भऽ हाँ। सकै छै कोनो दिक्कत नहि तीसो दिन भऽ सकै छै आइ तीने दिन भेलैया चूड़ा चीनी खाएंगे घर में तांडव बिताएंगे अच्छा अच्छा तांडव मचेबही हाँ जब चल। तक मोबाइल नहीं अतै चल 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 कतऽ जाउ नैहर नहि कहै छियौ जाके लेल हँ नैहरमे तऽ सब उपरन भऽ गेल छौ उसरन भऽ गेल छौ अहींके मरि सब गेल छौ उपरन भऽ गेल। हँ भिखमंगा भऽ गेल छौ कंगाल अहींके भऽ सब गेल छौ है इस रंगेपुर के सब उसरीडी भऽ गेल है चल ने मोबाइल कीन दै छियौ चल ने मोबाइल मजाक करै छै मनसा तो कोनो बात नहि छै मोबाइल तऽ तोरा किनही पड़तौ कहले मजाक गै ठीके कहै छियौ चल ने तू जितला हमही हारलहुँ चल ने मोबाइल कीन दै छियौ कनि टा आनि देबौ तऽ कभी एतबे टा किया आनलहुँ एते टा कहने छलहुँ हँ गै रुपैआ कथी देखै छी रुपैआ तू चल ने गै एते छै जे जक उधारिए लेबै ने हँ तऽ एते विश्वास छै जे दऽ देतै चल ने चलू चलू आइ हम बुझली जे हमर बूढ़ो से आया अहाँ काम जोगर छी चलू चलू चलू।